हेलो फ्रेंड, नमस्कार। हम दीप और अहाँ सबके फेर से स्वागत कर रहल छी यूट्यूब चैनल पर। और आइके दिन बहुत बहुत गजब मैटर लगा आबि गेल छी, जेकि अहाँ सब पोस्टर थंबनेल देखने हेबै, जेकि सालीके लऽ कऽ पोखरिमे कूदब और बहुत गजबके मैटर अछि। और अहाँ सब सुनबै तऽ हमरा आशा उम्मीद अछि कि अहाँ सब जरूर गीतके लाइक करब, कमेंट करब, शेयर करब। और बहुत बढ़िआँ गीत अछि, होलीके सॉन्ग अछि। और अगर अहाँ सब एहि चैनल पर नया छी तो जरूर सब्सक्राइब करब। और देखियो ने जे कि लाल बटन दबा रहल है और फटाक से अहूँ सब दबा दियौ। बहुत गजब के मैटर आइ लऽ कऽ आबि गेल छै अहाँ सबके बीच। और एतेक मेहनत कऽ कऽ हम रोज रोज वीडियो बना रहल छी और अहाँ सबके बीच पेश कऽ रहल छी। और थोड़ा अहाँ सब थोड़ा रिक्वेस्ट है जे लाइक कर देबै, कमेंट कर देबै और थोड़ा अपना दोस्त के फ्रेंड के हर जगह शेयर कर देबै। और गीत के कुछ बोल बता रहल छी, जेकि नील कमल सिंह के गीत अछि। और दिल्ली लेके भागल दिल्ली वाला बहुत जे पोस्टर अहाँ सबके देखाई दैत हैत। और बहुत गजब के मैटर अछि। और चलू मैटर सुना रहल छी। और एहि गीत के अहाँ सब बढ़िआँ बढ़िआँ कमेंट करब और नेक्स्ट वीडियो में अहाँ सबके हम नाम लेब, जेकि देखते हेबै जे प्रस्तुत हम कर रहल छी यूट्यूब के माध्यम से। देखिए इस तरह का मैटर है और ये आपका फर्स्ट मुखड़ा है। बहुत अच्छा है, यूनिक मैटर है, नया मैटर है। देखिए, भैया तोहर साली बवाल करै छ, अफारा बहिनी के खूब सना सन करै छ। भैया तोहर साली बवाल करै छ, फारा बहिनी के खूब सना सन करै छ। रंग बाल्टीन में भरि भिजाबै छहो, भिजाबै छहो। जे लगत खर्चा में हम सुई धऽ देब, एकरा पोखरि में लऽ कऽ हम कुही दऽ जेब। जे लगत खर्चा में हम सुई धऽ देब, एकरा पोखरि में लऽ कऽ हम कुही दऽ जेब। भैया तोहर साली बवाल करै छ, फारा बहिनी के खूब सना सन करै छ। हाँ भैया तोहर साली बवाल करै छ, फारा बहिनी के खूब सना सन करै छ। रंग बाल्टीन में भरि भिजाबै छहो, भिजाबै छहो। आ जे लगत खर्चा में हम सुही धऽ देब, एकरा पोखरि में लऽ कऽ हम कुही दऽ जेब। जे लगत खर्चा में हम सुही धऽ देब, एकरा पोखरि में लऽ कऽ हम कुही दऽ जेब। और हमरा पूरा उम्मीद अछि गीत अहाँ सबके बहुत नीक लागल हैत। और जो गीत के अहाँ सब लाइक केने हेबै, कमेंट केने हेबै, शेयर केने हेबै और नीक लगबे टा करत, कियाकि बहुत गर्दा मैटर लऽ कऽ आबि गेल छी, बहुत मस्त मैटर लऽ कऽ आबि गेल छी। और हमरा आशा अछि कि अहाँ सबके जरूर नीक लगबे टा करत। और ई गीत केओ के चाहे तऽ अहाँ सब सम्पर्क कऽ सकै छी, जेकि जे पहिल सम्पर्क करत उनके गीत देल जेतै, जेकि बहुत गजब के मैटर अछि। और नया छी सब्सक्राइब के देबै। और अहाँ सब कोनो भी गीत लिखाबैके लेल अहाँ सम्पर्क कऽ सकै छी, मैथिली भोजपुरी कोनो भी तरह गीत लिखाबैके लेल सम्पर्क कऽ सकै छी, जाहिके नंबर अहाँके ऊपरमे देखाइ दैत हैत। और चलू अहाँ सबके ज़्यादा टाइम नहीं लेब, कियाकि वीडियो लंबा हो जेतै। और अहाँ सब फुल वीडियो देखै छी, दिल से धन्यवाद कर रहल छी और फ्रेंडके।